मुसना के बियाह नहीं हेतौ त कनियो में फाट लगतौ। आय आय बाप ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? कनिया में फाट लगतै? लगतौ ना? कथी में फाट लगतै कनिया में? बियाह के लिए हम अर्थ गले। हाँ। हमरा कनिया में हिता दे कत के फोन थी है छै। कहै छै जा। कनिया में साझी रहै छै छोटका दियर। ठेठ अब नहीं हेतो। हेतै। हैं? हेतै। बाप रे बाप, आइ जाड़ होइ छै तते, ई 2 दिन से जे पानि पड़ै छै। ए जल्दी जल्दी मसाला पीसू ना ये। पिसबे तऽ करै छी भाभी। जल्दी जल्दी पीस के खाना बना, आइ हम नहि पकेबै खाना, हमरा जाड़ होइए दुनिया भर। मसाला हम पीस दै छी ने, खाना बना लिअ ने, हम तऽ गोबर पाथि के लिए मन थाकि गेलियै। तब मुँहे लगा केहन उठैत रहै छै, जवाब दैत रहै छै मुँहे मुँह। थाकि गेलै, बड़ काम करै छै हमर आजकल बहुते, ई उल्टाबै छै तहिना बात करैत रहै छै। तऽ गोबर पाथि देली तब ने खाना बनेबै। हाँ तऽ गोबर पाथि तऽ कोन बड़का काम कए देली? आँय, मसाला पीस कऽ एकटा खाना नहि हाथ बनायल? ओते ठंडा में गोबर पाथि बाप रे, देलियै हमरा भाभी। पेट दुखाइए, कते जे दुखेबे करिए ठंडा से। ठंडा से पेट दुखेले यऽ, कहुनो नहि बनेबै खाना। आँच पर रहले से चरसिना में बना, हमरा जा रही है माइक तापै छै कनी। अहाँके तऽ सब दिन जाड़े होइए, कहिया गर्मी लागल? कथी बाजै चाहिए? लबर लबर बाजै, लबर लबर नहि बाजू से, नहि तऽ ठुनका से गोटना ठुनकिया देब हम। अहाँके तऽ अपने मारऽके मन रहैए तऽ नहि मारबै। हाँ। जा हो, अखन तक भनसो ने भेल छै। भनसो होइ छै, कहबै बहिन के से नहि होइए भनसा नहि गेलियै भेल छै। अखन घास आनल तरी, अखन भूख से हम मरै छी। कहलियै कि जाइ छी एकटा भनसा मसाला बनबै पीसै छी। छै कि ओ मसाला अच्छू होइ छै अहाँके? अखनिये से मसाला भिरल छै? एक फरहर नाम के तऽ चीजे ने छै। अहाँ अपने से पीस लिअ ने, जल्दी से भऽ जायत। फेर हमरा से मुँह लगबै छै? देखै छी ने भाई जे केना पर काज करै में छै। सब आइयो प्रिय नहि हमरा से भऽ गेल तऽ फेर कथी लए? ए तऽ भाभी, अहूँ हेल्प कर दियौ ने ओकरा से। हमरा नहि से हेल्प करल, हमरा जा रही कते ने कते पानि पड़लै आइ 2 दिन से, हमरा एकदम तते जा रही हेबे करैए, पेट दुखाइए जाड़ से। भरि दिना काम करिते रहै छै दुओ भाय बहिन। तऽ कोन बड़का पहाड़ उल्टाबै लए जाइ छियै? घरे काम करै छियै कि ने दुनू भाय बहिन? दुनू भाय बहिन पट से ना नाम लए लै छै, आ भौजीके नाम एगो लै छै जे भौजियो करै छै कहि। अहाँ तऽ एगो खाना बनाबै लए नहि सकै छी तऽ की करबै आरो? खाना बनाबै लए हम पका कऽ देबै, अहाँ सब खेबै? नहि, हमसब देखबै। हमरा सबके आइ माय बाबू रहते जिंदा तऽ अहाँके बोली नहि सहै लए पड़िते एते। चल ओते हम जे तऽ माइए बाजैत बाबू रहै संगे छी। चलि जाउ। भगवाने नहि दुख बुझलकै तऽ अहाँ की अहाँ बुझबै? की बुझबै सही में भाभी? ए कथी का हल्ला है थे अंगनामा? दुनू टा मिल के एकटा लोक कोनो कोनो बैठल छै, एकटा कोनो बैठल छै, दुनू टा लड़ा करै छै हमरा से। नहीं ओचा कथी करे छी तू बैठ कर? घास आनल गेल रहियै, अखन लए के आयल रहियै। कहलियै भनसा भेल हेतै तऽ खेबै, भूख से मरै छियै। भूख तऽ मरै छी अखनिए, भनसा हेतै तऽ खाय बस। खाइए लए तऽ जनमल पिता छै। 1 बाजि गेलै आ तू कहै छह भनसा हेतै तऽ खैहे। भोर से गोबर पथलियै आ ई अखन तक भनसा नहि केने छौ, तू कथू कहै छौ भौजी के? है ओकरा कथी कहबै? कथी लए कहतै हमरा से? आइ माय बाबू रहती तऽ तू दुनू गोटा हमरा मिल के झगड़ा करितौ। माय बाबू मरि गेल आ ई हमरा कपार पर छोड़ि देलक। दुआ गोरे के दुख दै छै। ले दुआ टा। ई कोन दुख देने भेलै रे? माल मुँह लगल जे उठली ने थुथने लाल कए देबो। दुनू के तऽ थुथने लाल करऽ पर ध्यान रहै छौ तऽ कैला नहि करबह? आइ माय बाबू रहती ने तऽ एते दुख नहि बर्दाश्त करे ला दिते। बेसी ए लोर ने चुप, हमरा लगल नहि खाना बनबू, नहि तऽ आइ भुखले ने साइड देलू दुनू टा फेर कथी लए? देखै छौ केना बजै छौ तोर घरवाली, तू कथू कहै छौ? ठीके कहे तो हमर घरवाली ठीके तो लाल का वही लायक थी। ओही लायक छी ने तऽ गांव समाज में आदमी छै ने, जाइ छी पड़ोसिया काकी छै तकरा हम बजा के लेबो, तोरा दुनू प्राणी के बात सुनेबो हम आइ। आ तो वो कले कले खाइयो लगा दे तो तोला। हमरा हमरा भाय के दुख दै छियै। एक छाड़ा दादा खाइ लए दए तऽ जो खा लिअ ओहिठिना जाकऽ दुनू टा। दोसर अंगना में नहि करै छै भौजी, नहि करै छै काम। दोसर के भाय भौजाई सब कते मानै छै, तू सब हमरा माय बाबू मरि गेल तऽ दुख दैला छह। अगे गोरा तो लाल का दे दे का भी थे थे कर हम दोनों प्राणी हैं। नहि हम गंडन तोरा हम कथी कऽ क्यों देलियौ? ना ये हमरा बहुते पेट दुखाइ छै, कपारो दुखाइ छै, कनि दबाइ आनि लाब की? हाँ दो हाथ थुतू का। गोबर पथलियै भोरे से तऽ बाँहि कन कनाइए ठंडा से। बारिश भेल छै, एते धूप नहि उगै छै, एको रत्ती रौदा नहि उगै छै। तोरा एको रत्ती बहिन पर माया छौ? माया नहीं था हैं? एक दिन गोबर पाथली तो तोला हाथ दुखाय छौ। पुलवा ले गेलै तऽ पथिया ले गेलै। हमरा जे ओते ओते गढ़ैनी पत पत के दाना छियै आ सुखलै अखन भनसा करै छियै। हाँ। हमरा नहि दुखाइ छै। भागो कहियो भाभी गोबरो उठेने छो, हमरा नौकर जकाँ काम करे छै, झूठे के तोरा कहैत रहै छौ हम गोरहनी पाथलियै। हमरा तऽ साँझ भोर कुट्टी कटबै छै, घास अनबै छै। नहि तऽ तऽ कुट रे, पूजा तू करतै। कुट्टी नहि काटबी तऽ कथी करबी? थाली बचै थेबी हैं? अब तू ही कोन ऑफिस में बैसे छा, भरि दिन गाम में घूमी छो। हम जाइ छी काकी के आइ बजा के लेबै। बैस भाई तू वही अने जो बोला काम तऽ दो। काम वाली जेबी ने तऽ जाइ छी। दे ने दे, बाप के बतबै छौ, बता ले छै। ना। भौजी कहै छै पेट में दुखाइ छै, ओकरा बैठले बैठल पेट में दुखाइ छौ। ले फेर तू अगला बाले में कुछो बजै छी। काम करै छै कोइ आ पेट में ओकरा दुखाबऽ लगै छै। मुंह लगल जाउ गेली तऽ मुंह ने मुंह ने फंदलियो ने तोरा। हाँ बरे बुझै छै। मैं मैं बर्तन बर्तन नहीं कखनो मैं मैं दियौ ने घिसिया घिसिया मारू ने तब मन निकल, दुनू टा के मन हाँ? चढ़ि गेल छै। ओ दुनू टा के मन चढ़ल छै। भात के दिए खाला बकली के बहला कलिया। मन जे चढ़ि गेल छै दुनू भाय बहिन। कोथबी की देखबी एक के छोलनी में ठीक नहीं कह देलियो ठौला। पट पट देखे छै काकी ने अखनो हमरा भैया के मारै छौ छलनी लऽ कऽ। हाँ, ओहि छोड़ा कथी ने मारै छी हैं? काकी अखनो हमरा भैया के छोलनी लऽ कऽ मारै छलै, तू एलही तऽ छोलनी राखि देलकै नीचा मे। कथी भेलै से बुझबा बात तब न। गई तू अगला एहिठाम आ का न, बैस न, तोरा हम कहै छियौ बैठ न। न काकी, बैठ न। बैस न तू एहिठाम। बैठ छी। ले पीढ़िया। हां दे देबै न, तोरे सन के व्यवहार छ हमर। कमलो लाब के दे कमलो। देखै छी केना बजै छै। तू चुप न, कहै छै ओ सर ने बात बुझा देना तकर बाद न देखी पैसा काकी हेतै। की बात भेलै। हाँ। हम भोर से मसाला पिसलिया, कहलियै भाभी के भनसा करे ला नहीं करता, लोग के भाभी करे छै कि नहीं करे छै? अंगना में जे रहै छै से करै छै। आ हम भोर से गोबर पथली तू देखली हम नहीं? देखले तू गोबर पाथै छली। आ ई हमरा पंचायती देखै करै छै छै, ठुनकाबै पंचायती छै। करै लए पंचायती देखै छै करै। ठुनकाबै छै ने। पंचायती करबै तू छै। कथी ले मारै छ? माँ ई कते चढ़ल छै से हमरा भोरे से पेट दुखाइ छै, 2 दिन से पानि पड़लै, कनि टांग हाथ दुखाइ छै, हम आगि तापै छियै। कहलियै मसाला पीस के खाना बना लिअ, कहियो काल हम बिरामी हेबै, दुख बिरामी हेतै तऽ ई सब नहि छै करै वाला। तऽ ई ओकरा- दिन आना दिन सुनो। राति बीमारिये रहै ठीक छै। छै, आइ 2 दिन से वर्षा होइ छै दाइ गे, तोरो गोबर पाथल तू नहि जेती। मारतै नहि जतियै तऽ मारितै, कहतै गोबर नहि पाथलेगा। बाप रे, एकरा मारितियै काकी हम। हमरा भैया साँझ भर कुट्टी कटातो, घास आनल कतो खेत से। तऽ की करबै? आनै छियै तऽ तऽ बैठ कऽ एखन थारी के खाइ छियै दुनू बहिन भाय कथी ले बहिन। मारै छी धिया पुता? माय बाप नहि छै। देखी तऽ मान लिए ने अगला कुत्ती काटे ले नहीं कहबे, कहबे दुआ खेलैत लिअ तब हेतै ने गुल्ली गुल्ली खेलैत तू लिअ। जेठ भैया छी, तू सबके घोघटि के राखबी ओहिमे, आ उ पर घर बेटी छै, उ कहतै जे हमर भाय छियै बहिन छियै हैं, आ तू तू ही मारै छी तऽ उ ओकरा मारै देरी हेतै? अगै हमर एकोटा गप ई दुनूटा छौला छौली जे छै देखै नहि छै चलै एकर छै। अखनी बोली तऽ हम नहि। अपने स्वयं देखले तू छोलनिये छोलनी मारली। मारै नहि छलियै। तब? अरे बुआ छोलनी लए ले आ दूध वाला लोहिया में खोखल खोखल के दाली खाइय। देखली ने से मैं कहली। कते झूठ बाजलै काकी। अरे नहि वएह मारैत रहै। कथी भौजी कहै? ए, ए, ए। छली खोकर खोकर खइयो। भौजी वएह आइ तकली ना भैंसी छै रखने, सब है घास भूसा गोबर खर्ची कर छै, एतबो नहि हेतै छाली कथी दूधो नहि हेतै देना, पानिओ धऽ कऽ नहि नहि दै छ? कहियो नहि। किया नहि दै छ? कतऽ से देबै? बेचबै तब ने 2 टका हेतै तऽ खेतै। हेतै जे कपार सब जे छै हमरा कपार काकी। सब एकर बियाह करऽ पड़तै, शादी करऽ पड़तै तऽ राखबै 2 टका ओरिया कऽ तब ने काल्हि बियाह करबै। तऽ दाढ़ियो छाली के पैसा तू लै छ? दाढ़ी धियो छाली पुतोके कतऽ नहि रहै दै छै? छ? दूध रहै छै बेच लै छै, ओतबे ने करै छै। सबसे बेसी जे आनै छै ने घास, उ धिया पुता घास आनै छै तऽ उ दूध खाइ छै, बेचै के अपना उगरै छै तऽ दूध बेचै छै, छै, नहि उगरै छै तऽ नहि बेचै खाइत छै। खाइत दै छै ने केहन मोटा गेल छै। हँ, ई ई ने। छड़ा बेसी खाइत हेतै तब। अरे हे हम ओते नहि बुझै छियै, ई एते ई दिन राति एना कानैत रहै छै, पतियाबैत रहै छै ने लोकके, अलग कए दियौ, हम अलगे रहतै दुनू। हाँ ठीके कहल के हमर कनिया अलगे रहते। अरे तू एहन बात बजै छी, जब माय बाप नहि छै अखनी तू अलग कए देबही तऽ ओहि सबके बियाह शादी के करतै? तो ही क्या दिए? बियाह शादी कथी करबै? 2 कट्ठा भर खेत बेचऽ पड़तै, खेत बेच कऽ अगर बियाह कए देबै, लेकिन हम जरमे नहि राखबै, बना अलगे रहतै। देखली काकी नहि एकरा लऽ हमरा गुंजाइश होइत देतै ई। नहि छौ जरमे गुंजाइश होय वाला बुआ रे, की ई चलि करबी? जेतौ बियाह भए कऽ हमरा ई दुआटा की दशा करतै काकी कतऽ? कथी दशा करबै भनसा बना कऽ के खियेतै हमरा भाई के हम चलि जेबै तऽ नीके कहै छ ओकर बहिन चलि जेतै तऽ ओकरा भनसा कए के देतै खाइ लए? अपने तऽ खेतै अपने खेतै अपने तऽ बनेतै एक साँझ लीनतै आ दू थाज खेतै दू साँझ खेतै की हाँ बा, तोरो के तऽ दुआ प्राणी के दोसर सोच छै आ बच्चा सब सोचै छै तोरा लागी आ तू सोचै छी ओहि मौगी के लागी तऽ गे हम अपना बहू खातिर नहि थोतबै तऽ जिंदगी भरि एहि थोला थोली लए थोतबै केना नहि सोचबी अखनी भाय छौ कुमार बहिन छौ कुमार आ तऽ बहिन छै कुमार तऽ बहिन के बियाह आँय? के अथी क्या रे छै भाय? बनल गेल रह भाय थे कुमार बहिन थे कुमार आ अखन हमर बहू थे बेमार बहू तऽ बेमार छै तऽ दबाइ ले जो ने डाक्टरी ओकर दबाइ देबै तब बहू ने के ठीक बियाह हेतौ कऽ गेल तहिया मौगी से लोग तऽ बेमार भोनो छै। कए दै छी काम के डर हमर बहुलिया तेहन नहि थे भक मुख टकना तोरो के झो झगड़ा मुल्क सुन लेलियो बुझल रे हैं ये वृद्ध है जगह जमीन बेच के ओ दैया के बियाह कए दही हाँ बुझली एकटा बौआ बस उसना के बियाह नहि हेतौ तऽ कनियो में फाँट लगतौ आय आँय? आयल बाप ई कोन बात भेलै ई कोन बात भेलै जे कनिया में फाट लागतै लगतौ ना कथी में फाट लागतै कनिया में बियाह के लिए हम अर्थ गले हाँ। हमला कनिया में हिता दे कतऽ के पौन थी है छै कहै छै जा कनिया में साझी रहै छै छोटका दियर ठेठ अब नहि हेतो हेतै हैं? हेतै आँय ई कोन बात छै जे कनिया में फाट लै छै आइ तक हम नहि सुनने छलियै हमहूँ ने सुनने रहियै जे कुमार दियर के भीन खायल जाइ छै अले बाप ले आब केना करबै ये केना करबै ओ जे कहै छै से नहि हेतै ए हम जा करबै सएह हेतै कानूनो ने हमर बात काटि सकती हैं हाँ तू बलका कानून थी हाँ आब केना करबै एहिठिना से लए कऽ अदालत अली हमर गप नहि काटतौ कोइ हम जा करबो सएह हेतौ ले जा कलबी तऽ था आब केना हेतै ये केना हेतै हम की जान गेलियै से केना हेतै एकटा काम करू एकटा भाय बहिन कम छलै जे ऊपरसँ आब दोसरके उठा कऽ आनि कऽ आ एकसँ फैसला सुनबै छी ई बड़ सनकल छौ है ई ठनकल नहि देल ई बड़ सनकल छौ तो एक एकरे बल पर धिया पुता के भिन्न करै छी तू हमर गप थुनू एहि ठोलाके थादी राखि लिअ खाय लए दैत लबै न कुटी कटबैत लबै बुझि गेलियै ने लेकिन अहाँमे हम थादी नहि हुआ देबै नहि हाँ वएह करऽ पड़तै ने आब हाँ ठीके थे बुलिया हाँ तथमा वाली बुलिया हाँ। ठीके थे हम जा करबो सएह हेतौ हाँ तोहर गप बुझि गेलियौ बुझली ना आ नहि बुझबो तऽ कथी कहलबी देखै छी लाठी अरे बाप गो कलबो कलबो सौंसे गाम हम डेंगबै छी कलबो कलबो हाँ कलबो हमरा मामूली बुझा पड़ै छौ तोरा रे तोरो को जे कहतौ ना से करियो टेम टेबुल खाइ लए देतौ तोरो हेतै जे जे कहतै ने से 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 करबै बुझली हेतै आ जे एको तऽ कोनो बात कहतौ ना तऽ हमरा कहै लए आबिह एबै ना आनी मुनी हम कुछ न जानी पीठी से साइड देबै एकरा बुझली की छोड़ दी काकी हमर भाभी आब भनसा कऽ कऽ देतै खाइ लए आ तोरर के जा कतौ भाभी सएह करिहे अभी काँच कुमार छै ले ठीक छै जो काकी रुसना के स्कूल पठाबिह पढ़ै लिखल नहि देखै छौ जाइत बुझली की हाँ हाँ स्कूल पठाबिह ओहि सबके हेतै हेतै हेतै